आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। किसान सब वर्षों से मल खाद के समस्या भोगैत आबि रहल छै, कोनो नया बात नहीं छै। लेकिन मल खाद उपलब्ध कराओल जाय एहि पर आंदोलन संभवतः नेपाल में पहिल बेर भऽ रहल छै। एहन बृहत रूप में एक किस्म से भऽ रहल छै। एकर नेतृत्व जनमत पार्टी कऽ रहल छै। किछु दिन पहिले सिरहा के औरही में एकटा घटना भेल रहे। मल के अभाव तऽ छैहे, लेकिन मल राखल गेल रहे लुका कऽ, किछु किसान सब जाकऽ लूटि कऽ लऽ गेलै मल। ताहिके बाद हुनका सबके पकड़ाव कयल गेलै। एहिके विरोधमे जनमत पार्टी आगाँ अयलै कि किसान सबके किया पकड़ल गेलै। एक तऽ अहाँ सब मल उपलब्ध नहि दऽ करा रहल छियै, एतुका किसान सब प्रताड़ित होइत आबि रहल छै, आ दोसर दिस पकड़ै छियै, एना किया? ई एजेंडा लऽ कऽ अखन जनमत पार्टी आगाँ आयल छै। एक दिस आंदोलन चलि रहल छै तऽ दोसर दिस जनमत पार्टी पर इहो आरोप लागि रहल छै कि जे हिंसा के बढ़ावा दऽ रहल छै, सेहो आरोप लागि रहल छै। गांधीवादी पार्टी रहल कहैत आयल जनमत पार्टी एहन किस्म के आंदोलन में किया उतरल छै? एहन स्वरूप किया देखल जा रहल छै? के छै एकर दोषी, जनमत पार्टी या सरकार? आइ एहि पर चर्चा करब। अखन जुड़ल छै जनमत पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सी के राउत। सबसे पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रम स्वागत छै। धन्यवाद। किसान आंदोलन, एक दिस किसान के बात होइ छै, दोसर दिस जनमत पार्टी के बात भऽ रहल छै। सबसँ बड़का आरोप जे अखन अहाँ सब पर लागि रहल छै कि एकरा अहाँ सब डाइवर्ट करल जा रहल छै। दोसर दिस चुनाव अखन लगचिया गेल छै, कोन स्वरूपमे अहाँ डाइवर्ट करऽ जा रहल छियै से कहि कऽ अहाँ सब पर आरोप लागि रहल छै कि जनमत पार्टी ई किसानके बात लऽ कऽ या भजाबऽ चाहि रहल छै, या एकरा एना बुझल जाय अहाँ भजाबऽ चाहि रहल छियै? सबसँ पहिले बात, चुनावके अखनो तक घोषणा नहि भेल छै, तऽ जते भी कथा सब चीज परिकल्पना मात्रे छै जे चुनावके लेल किछो हेतै, ई बात परिकल्पना छै। किया चुनावके मितिये तय नहि भेल छै, ओ 1 बरस बाद हेतै कि 2 बरस बाद हेतै कि हेबे नहि करतै, अखन बहुत किसिमके चर्चा परिचर्चा सब होइ लए बाँकी छै। ठीक छै, तऽ ओ आरोपे निराधार छै। दोसर बात की छै अहाँके जे किसानके समस्या अपने कहलबो के लिए जे हरेक वर्ष होइवला समस्या छै, और ई कोनो राजनीतिक ट्रिगर पॉइंट पर भेलहा आंदोलन नहि छै जे हमसब जबरदस्ती उठा देलियै, से नहि छै। एकर 2-4 टा ट्रिगर पॉइंट देखऽ पड़तै। ओना तऽ घटना एखन औरहीके, सिरहा जिलाके जे औरहीमे जे काण्ड भेलै ओहि लए कऽ विशेषतः छलै, लेकिन ओहिसँ पहिलैयो की भेलै, एहि बीचमे अगहन 10 गतेसँ हमरा अहाँके जनमत माटो यात्रा करै छी, जे अन्तर्गत की छै जे हरेक गाम घर पहुँच रहल छी हमसब, जनताके समस्या की छै बुझि रहल छी। ओकर बृहत लक्ष्य छै जे बादमे ओकर एकटा मधेश एकता उद्यान पार्क जकाँ बनायल जेतै, ताहिके लक्ष्य लए कऽ ओ बनायल जा रहल छै जे हरेक गाँवपालिकाके माटि, पवित्र माटि ओहिठाम संकलन हुए, आओर ओहि क्रममे जनता सबसँ बातचीत भऽ रहल छै। तऽ जे बातचीत भेल अहाँके कपिल वस्तु, रूपन्देही, नवलपरासी जिलामे, तऽ एहन कोनो गाम नहि हेतै जाहिठामके किसान पकड़िकऽ हमरा सबके ई नहि कहने हेतै जे बौआ मल खादके व्यवस्था किए नहि भऽ रहल छै, ई व्यवस्था कराबऽ। जब राजनीति करै छै तऽ ई व्यवस्था के करेतै, सब साल अहिना कहिया तक रहतै? ई बात बहुत जोरदार तरीकासँ किसान सब उठेलक, आओर ई बात वएह लोग बुझि सकै छै जे जनताके बीचमे जेतै। काठमाण्डूमे बैठेवला नेता सब, ओ संसद भवनमे जाकऽ ओंघायवला नेता सब, मन्त्रीके कुर्सीपर बैठिकऽ 5 स्टार होटलमे खायवला नेता सब ई समस्या नहि बुझि सकै छै, नहि देख सकै छै। हम अहाँ जे छियै जनताके बीचमे रहै छियै, जनताके माटिमे रहै छियै, जनताके खेत खलिहानमे जाइ छियै, तऽ हमसब देखै छियै जे जनताके कोन समस्या छै। सिंचाइके समस्या आइकाल्हि छै, आइकाल्हि गहूँमके सीजन लगबैके सीजन छलै तऽ सबके खादके लेल तड़पि रहल छै सब किसान सब, सब जिलामे। ई कोनो औरहिएमे भेलै सेहो नहि छै, ओहिसँ औरहीसँ 2-4 दिन 5 दिन पहिले अहाँके देखने हेबै राजविराजमे सेहो घटना भेल छलै। दिन भरि लाइनमे लगा दै छै, 4 दिन 5 दिन तक खाली टोकन मात्रे दै छलै आबै लए। आओर की करै छै ओहिठाम अहाँ बुझने हेबै जे नेपाल सरकारके जे सरकारी संस्थान सब छै की करै छै, ओ खादके दऽ दै छै डीलर सबके, आओर डीलर सब की करै छै जे यूरियाके दाम 800 टका छै ओ अहाँके ब्लैकमे कतेमे बेचै छै, 2000 टकामे बेचै छै। जे नया बात नहि छै ने, नया बात नहि। अखन गहूँम के सीजन छै, जहिया धान के सीजन रहे तहिया सेहो समस्या भेल रहे, लेकिन एहि बेर जनमत पार्टी किया आ गेल हम ओ कहै छी। तऽ डीएपी जे जकर दाम पड़ै छै 2200, ओ अहाँके 5000 मे किसान सब किनै लए बाध्य छै। ई ओहोठाम देखल गेल। ओहिसँ पहिले कपिल वस्तु दिशा ई विद्रोह भेल छलै। ई हम अहाँके पृष्ठभूमिएमे कहलहुँ, ई अखन कथी लए जनमत पार्टी उठेलकै? तऽ जनमत पार्टी जे माटिमे जा रहल छै, माटो यात्राके दौरान जे घर घर पहुँच रहल छै, किसान तक पहुँच रहल छै, मजदूर तक पहुँच रहल छै, तऽ हमरा चलैत तक दिक्कत भऽ रहल छै, कियाकि किसान टांग पकड़ै छै। ई तऽ एकटा बात भेलै, लेकिन जे औरी के घटना भेलै, औरी के घटना भेलै, ताहिके बाद अहाँ सब घोषणा केलियै किसान आंदोलन कहि कऽ। नहि, एकटा इहो आरोप लागि रहल छै अहाँ सब पर कि किसान आंदोलन कहि रहल छी लेकिन किसान नहि देखल जा रहल छै ओहिसँ, से आरोप लागि रहल छै। किसान पार्टी के झंडा सबसँ पहिले हम ओहिमे तऽ किसान बहुत छै, हँ, ओ देखाव दै छै नहि दै छै। एहिठाम पूरा मधेशमे पार्टी के झंडा पकड़ने छै, जनमत पार्टी के झंडा बोइ कऽ जे जनमत पार्टी के झंडा अहाँके ओहिमे के जनमत पार्टी झंडा बोकने छलै। सबसँ पहिले एहिमे कहऽ चाहै छी जे 10 दिन, ई 10वां दिन छै आन्दोलन, 10 दिन तक पूरा मधेश जलि रहल छै, हाईवे पर एते बंद भेल छै, लेकिन काठमांडूके अखन तक इहो पता नहि छै एहिठाम आन्दोलन भेल छै। ई कोनो नया बात नहि छै जे एहन आन्दोलनमे लोकके नहि देखनाइ, सभामे लोकके नहि देखनाइ, ई मीडियाके लेल पूर्वाग्रही जे काठमांडूमे बैठल मीडिया सब छै या सत्ताके कुर्सीपर बैठल लोक सब, एकरा लेल ई सदाबहार समस्या छै। ओकरा कोनो चीज देखाबे नहि दै छै, ओकरा खाली क्लियर कऽ देल जाय तऽ ई अखन जे आन्दोलन चलि रहल छै डॉक्टर साहब, अखन जे आन्दोलन चलि रहल छै ई जनमत पार्टी के आन्दोलन छै या किसान सबके आन्दोलन छै? ई जनमत पार्टी के नेतृत्व में भऽ रहल किसान के आन्दोलन जन स्वरूप देखल जाइ छै, जे सब अखन बंद करा रहल छै विभिन्न ठाम। अखन जेना दिवाकालीन चक्का जाम अहाँ सब कऽ रहल छी ने, बृहस्पति दिन से ई सब कऽ रहल छै दिवाकालीन चक्का जाम। तऽ ई चक्का जाम जे कराबै छै जे व्यक्ति सब, तिनका सबके हाथ में झंडा देखल जाइ छै। जनमत पार्टी कऽ रहल छै या किसान कऽ रहल छै? ओ तऽ अहाँके जनमत पार्टी घोषणा केने छै ने। ओ की भेलै, किसानके समस्या एलै, सबसँ पहिले बुझऽ पड़तै किसानके समस्या एलै, किसान से हमरा ऊपर जिक्र केलकै जे ई समस्याके समाधान के करतै, अहाँसँ करि दिअ। तकर बाद किसान सबके ऊपर दमनो भेलै, पकड़बो भेलै। अहाँके ओहिमे जब भेलै तालाबन्दी, ओहिठाम तऽ मतलब जनमत पार्टीके झंडा नहि रहै। जब किसान पर चरम दमन हुअ लगलै तकर बाद जनमत पार्टी की केलकै, अहाँके घोषित रूपमे मूवमेंट ऑन केलकै, किसानके छोड़ेबो केलकै। और जब सरकार देखलकै नहि सुनैवला अवस्था छै तऽ जनमत पार्टी घोषणा कए कऽ, बैठक कए कऽ घोषणा, ई अखन जे बंदके कार्यक्रम छै ई जनमत पार्टीके लेटर पैड भेल छै ने, तऽ ई जनमत पार्टीके नेतृत्व हमसब नहि कहाँ स्वीकार करके, ई तऽ गर्वके बात छै ने। जनमत पार्टीके नेतृत्वमे भऽ रहल किसान आन्दोलन छै और एहिपर जनमत पार्टी गर्व करै छै। और इहो बात कहै छी जनमत पार्टी नेतृत्व लेने छै किसान सबके, से अपने कऽ रहल छै आन्दोलन, हुनका सबके जे समस्या छै तकरा उठान कऽ रहल छै, से अपने। और हम बात के इहो जोड़ै लए चाहै छी कि भऽ सकै बादमे नहिए आबै, और ई जनतोके हम कहै छी देखै लए कि आइ तक एहिठाम जते भी आन्दोलन केलक लोक सब खाली अपन कुर्सिएके लेल केलक ने। किसानके आन्दोलन अहाँ कथी लए कहै लए मजबूर भए गेलै जे पहली बार भेल, जब कृषि प्रधान देश छै, सब साल अहाँके किसानके समस्या होइते छल और किसानके संख्या एहि देशमे करोड़ों छै। अहाँके दोसर राजनीतिक पार्टी एते ई किसानके मांग के नहि सुनि सकलकै, के नहि किसानके समस्या बुझलकै, ओहो बात जनताके हम गौरसँ देखै लए कहै छी। जनमते पार्टी एहन एकटा पार्टी छी जे किसानके समस्या बुझि सकल, किसान अपने एकटा घरमे चीज जा क्लियर सकै छै, केलियै किसानके कि ई रूपमे देख किसान के सकै छै। आंदोलन छै, एहिके मतलब जरूरी नहि छै कि किसाने सब आगाँ बढ़ऽ पड़लै, एहिके लेल अहाँ सब नेतृत्व लेने छियै ने? एकदम, एकदम, ओ तऽ यानी बिल्कुल किसाने छै। के खोजऽ पड़तै ओहि आंदोलन के, जरूरी नहि छै से अपने किसानके कहलियै। समस्या खाली किसाने जी। से समाधान आब दोसर करै छै, बात, आओर काम दोसर की भेलै एकटा राजनीतिक बात पार्टी अपने के? सब पर ई आरोप लागि रहल छै कि अहाँ सबमे जे अहाँके जे हिसाबसँ छवि छै, जे छवि छै कि एकटा गांधीवादी नेता छियै या ओहन किसिमके चरित्र या कही अहिंसावादी कहल जाइ छै अहाँके, जे हिंसाके प्रश्रय नहि दिअवला ने, तहीके रूपमे अहाँके चिन्हल जाइ छै ने, जे बल्कि अपने मारि खेबै लेकिन मारबै नहि केकरो। कहल जाउ ने, नहि, अपने कहै छलियै। लेकिन जाहि हिसाबसँ अखन किसान आन्दोलन चलि रहल छै, हिंसा भऽ रहल छै, आइयो गोली चललैए पौरताहामे ने, धनुषाके पौरताहामे, तऽ एहन स्वरूप किया सृजना? तऽ गोली के चलेलकै? जनमत पार्टीके कार्यकर्ता चल गेलै, किसान चलेलकै कि पुलिस चलेलकै? गोली ककरा पासमे छै, बंदूक ककरा पासमे छै? इएह बात दुर्भाग्य भए छै ने। गोली चलबै छै सरकार, हँ, आंसू गैस फायरिंग करै छै सरकार, और हिंसात्मक नाम दए छै किसानके। ई बात फरक बुझऽ पड़तै एहिठाम, बड़ा विचित्र छै ने। जनता दुख पाबि रहल छै बड़ा, नहि बड़ा गोली मारे छै सरकार। अखनो हमर 5टा कार्यकर्ता अखनो भर्खर हम अस्पताल से आबि रहल छियै, एहिठाम प्रदेश अस्पतालमे घायल अवस्थामे पड़ल छै, 2टा गंभीर अवस्थामे सरकार गोली, प्रहरी गोली मारने छै, तेहन अवस्थामे छै। तऽ गोली चलेल गेल सरकार और हिंसात्मक आरोप लगा दै छै। आरोप अपने सब ई छै कि पश्चिम राजमार्ग जे एकरा एकटा रीढ़के हड्डी कहल जाइ छै, अगर ई अगर बंद भऽ जाय तऽ जनजीवन अस्त व्यस्त भऽ सकै छै। उहे राजमार्ग अहाँ सब दिवाकालीन बंद कऽ देने। सबसे पहिले जब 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 ई बहिरा सरकार किसान सब प्यार से कहलकै तऽ सुनबे नहि करै छै, समस्याके समाधान करबे नहि करै छै। कृषि मंत्री अखन तऽ ज्ञापन पत्रो नहि लेने छै, कृषि मंत्रीके ताकैत ताकैत परेशान भए गेलै, कतहु देखाबो नहि दै छै। तऽ किसान के पास में कोन विकल्प रहि सबके नहीं छलैया ई स्वरूप दोसर पार्टी के छलैया ई स्वरूप नहीं चाहे जसपा हुए लोसपा हुए तिनका सबके ओहि किसिम के चिन्हल जाइ छलैया। पेटेंटेड अधिकार छै से बात रहलै, से वाला बात नहीं छै। एहिठाम देखियौ आवश्यकता की पड़तै से ज्यादा जरूरी छै। हमर व्यक्तिगत छवि पर नहीं जायल जाओ, व्यक्तिगत छवि से ज्यादा महत्वपूर्ण छै किसानके समस्या समाधान भेनाइ, जनताके समस्या समाधान भेनाइ, और ओहिके लेल हमर व्यक्तिगत छवि भी बलिदानी दिअ पड़तै, ओहिके लेल हम पीछा नहि हटबै। एते बात एकदम स्पष्ट। ताहि दुआरे हमरा हमरा ओ गांधीवादी इमेज से ज्यादा बांधे के कोशिश नहीं करू। एकटा और आरोप अपने पर हमरा जे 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 करऽ पड़तै किसान के समस्या और अपने पर आरोप जनता के समस्या हल करे के लेल जे करऽ पड़तै करल जेतै। डॉक्टर साहब एकटा और अपने पर आरोप ई लगै छै कि 2063 साल के माघ 5 गते आना चाहि रहल छै। आरोप देखियौ, आरोप तऽ जे भी लोग लगा सकै, आरोप तऽ आरोपे स्वरूप देखल जा रहल छै। मान लो आइ रबल के गोली लगलै, भऽ सके काल्हि भने लोहा के गोली लगे। आइयो के रिपोर्ट में आयल छै, प्रहरी कहि रहल छै रबर के गोली, रिपोर्ट में अस्पताल में डॉक्टर सब अखन कहलकै जे लगै छै मेटल के गोली निकललै, से कहि हमरा रिपोर्ट अगर ओना तऽ विस्तृत छानबीन हेतै, लेकिन अखन भी रिपोर्ट से आयल छै। तऽ वएह दुआरे ने डॉक्टर सी के राउत एना केना कऽ सकै छै से बात उठि रहल छै। अपने कहि रहल छै किसान के लेल हमसब एते करऽ जा रहल छियै, सरकार आवाज नहि सुनलकै तऽ कोनो विकल्प नहि रहलै, तऽ इएह रास्ता अख्तियार करऽ पड़लै, से अपने कहि रहल छी। क्लियरली अहाँके एके लाइन में कहि देलहुँ डॉक्टर सी के राउत के ई 10 दिन पहिलका जे चरित्र या डॉक्टर सी के राउत के 10 दिन पहिलका 10 दिन पहिले के जे आंदोलन छलै तेकर स्वरूप एक किसिम के छलैया जे निरंतर अपने के जहिया से अपने अभियान चलौलियै, चाहे तऽ स्वतंत्र मधेश के बात होय नहि, ताहिके बाद जनमत पार्टी भेलै, लेकिन जे एकटा स्वरूप छलै ओ स्वरूपसँ पृथक 10 दिनमे फरक देखल जा रहल छै। ओ स्वरूप जे पहिलका जे मधेश केंद्रित दल सब छलैया, चाहे मधेसी जन अधिकार फोरम के बात करी नहि तमलोपा के बात करी, जे पहिलका दल सब जाहि हिसाबसँ आंदोलन केने छलैया ताहि स्वरूपमे अहाँ सब जा रहल छी ने। नहि, सबसँ पहिले हम एके लाइनमे कहि देलहुँ, हमरा जे छै पुरनका दिनसँ नहि बान्हल जाउ। जनताके की आवश्यकता हेतै ओहि आवश्यकताके ओहि माँगके पूरा करबै लेल कोन मार्ग अख्तियार करऽ पड़तै ओ लायल जेतै। ओहिके लेल हम एके लाइनमे शुरुएमे कहि देलहुँ, हमर व्यक्तिगत छवि जनतासँ ज्यादा महत्वपूर्ण नहि छै, ओहिके लेल हमर व्यक्तिगत छवियोके बलिदान दिअ पड़तै देबै, ताहि दुआरे ओहिपर बहसेके आवश्यक नहि छै। ओहिपर बहसे जे आवश्यकता हेतै सरकार जनक मांग पूरा करतै ताहि लेवल तक यदि पुगल जेतै और ओ मांग किसान के मांग यदि पूरा कराके छाड़ल जेतै। और मतलब एकरा एना बुझल जाय जनमत पार्टी अपने कहै छै अपने के छवि से नहि देखल जाय, डॉक्टर सी के राउत के गांधीवादी नेता अहिंसावादी कहल जाइ छै, बुद्ध के बात करै छलियै अपने, बुद्ध के जन्म स्थल छै, एहि जे हिंसा के बात नहि कयल जाय अहिंसा के बात करी नहि, मतलब ओ छवि अपने छोड़ि देली से कहल जाय। ओ छोड़ऽ पड़तै तऽ छोड़ल जेतै, एहि लेल कोन बड़का बात छै। हम तऽ कहलहुँ तऽ आवश्यकता अनुसार, जेना आब ई बार बार हम उदाहरण विभिन्न मीडिया सबमे दए रहल छै, मानि लिअ एखन अहाँ जे भाषामे बुझै छै ताहिमे ने हम बाजि रहल छी। हम चाइनीज भाषामे जखन बाजऽ लगबै तऽ कोनो एहिठाम अन्तर्वार्ताके प्रयोजन रहि जेतै? नहि रहतै। तऽ शासक वएह छै, ई सत्तामे बैठला ई अन्धा बहिरा सब जे बैठ गेल छै सत्तामे, ओ जे भाषामे बुझै लए चाहै छै आब ओकरा वएह भाषामे बुझायल जेतै। हमरा पछुलका दिनसँ नहि जोड़ल जाउ, ई जनमत पार्टी छै, ई स्वतंत्र मधेश गठबंधन नहि छियै। स्वतंत्र मधेश गठबंधनके अपन आदर्श छलै, ओकर अपन लक्ष्य छलै, लेकिन ई जनमत पार्टी छै, संविधानके अन्तर्गत रहिके एहिठाम जे अपन प्रतिक्रिया एहन आबि रहल छै ने डॉक्टर साहब कि डॉक्टर साहबसँ एहन अपेक्षा नहि छलैया से प्रतिक्रिया आबि रहल छै। नहि, अपेक्षा आब कयल जाउ ने, तऽ अपेक्षा कयल जाउ। हमरा तऽ इहो अपेक्षा नहि छलै जे शासक वर्गसँ एते क्रूर भए कऽ पेश हेतै। हमरा तऽ ई अपेक्षा छलै जे नहि, जब शान्तिपूर्ण रूपमे शासक वर्ग कते क्रूर होइ छै से तऽ 2063 सालसँ अखन तक देखैत आबि रहल छै ने। 3-3 बेर मधेश आंदोलन भेलै, 117 गोटे बलिदानी देलकै ने, तऽ शासक कते क्रूर होइ छै से तऽ प्रमाणित भऽ चुकल छै। तऽ ओकरा ओहने किसिम के दृश्य आब मधेसी जनता तऽ नहि भोगऽ चाहै छै ने, ओहन किसिम के। आब देखियौ ओहिमे की भेलै, ओकर नेतृत्व लैवला आदमी सब एहन गद्दार पड़ि गेलै ने, नहि तऽ बहुत कुछ मांग पूरा भऽ गेल रहितियै, लेकिन आब जनमत पार्टी जनताके मांग पूरा कराके छोड़तै जे दोहराके एहन दिन नहि देखऽ पड़तै। अपने अगर नेतृत्व के बात करै छियै डॉक्टर साहब तऽ आइए के बात करी धनसा के परताहामे गोली चललै, ठीक छै, अगर किनको अगर मृत्यु भऽ जाइ छै तब ई राष्ट्रीय स्वरूप तऽ ओहिना धारण करिए लेने छै। जनता घर घर से उठते आब आ उठि गेल छै जनता। आ एक पोरतामे अहाँके की लगे हमर कार्यकर्ता उठाबऽ के जनमत प्रयास पार्टी के कयल जा छलै। रहल छै से आरोप नहि छै ने नहि, अहाँ सब। जबरदस्ती जा तक मांग पूरा नहि वएह हेतै तऽ ता अपने तक के कहलियै, हेतै। 2063 साल माघ 5 गते आना चाहि रहल छी अपने। ओहिसँ बड़का से भीषण आरोप हेतै, छै। ओहिसँ बड़का भीषण हेतै। अहाँ कथी करै छियै? माघ रमेश 5, महतो माघ के 5 गोली लागल लए ओहि कऽ, दिन, जी। माघ 5 लए कऽ अखन तक तऽ किसानके मांगे ने सम्बोधन भेलै। वएह देखियौ अखनो किसान भुखली की मले खाद खादी मरि रहल छै। हैं तऽ मांग पूरा नहि भेल छै तऽ माघ 5 लए कऽ नहि भेलै। माघ 5 से बहुत बड़का आंदोलन हेतै आब मधेशमे, आर पार के आंदोलन हेतै, आखिरी आंदोलन हेतै जे लए कऽ किसान मजदूर सबके मांग पूरा हेतै, ओहन आंदोलन हेतै। अखन की छै लेकिन आंदोलन- दुरावस्था, ई अखन जे अहाँके अवस्था छै ओहि लए की भेलै? 63 सालके आंदोलन लए की भेलै? तऽ मधेशमे जंगल राज चलि एलै। अखन की छै? एकटा हरेक गरीब परिवारके रहै लए समस्या छै, दलित परिवारके रहैके समस्या छै, कमजोर आदमीके रहैके समस्या भऽ गेल छै, ओकर घर तोड़ल जा रहल छै, ओकरा बाल बच्चाके बलात्कार कयल जा रहल छै, ओकरा दमन शोषण कयल जा रहल छै। एहन व्यवस्था जंगल राज मधेशमे चलि, ताहि दुआरे आब पूरा मधेशमे भीषण आंदोलन हेतै। एहिठामसँ जंगल राजके अंत कयल जेतै, एहिठाम किसानके समस्या समाधान कयल जेतै, एहिठाम मजदूरके समस्या समाधान कयल जेतै, एहिठाम हरेक घरमे एकटा रोजगारी दैके काम कयल जेतै। आओर एहिठाम जे ठेकेदार सब बैठ गेल छै ओ ठेकेदार राज सबके अंत कए कऽ ओहि सबके भ्रष्टाचारके मुद्दामे छानबीन करि कऽ हुनका सब पर कार्रवाई कयल जेतै। आब से जनता राज एतै। तऽ एहिमे अपने सब जाहि हिसाबसँ कऽ रहल छी, जेना कऽ रहल छी, अपने कहली कि कोनो हद तक जा सकै छै, कोनो जा हद। सकै छै, जा पहिलका डॉक्टर सी के राउत नहि या छै। पहिलका जेहन किसिमके स्वरूप छलै ओ नहि छै। नहि, नहि, कोनो हद बिल्कुल तक नहि छै। जा सकै ओहिमे छियै। बांधे के कोशिश नहि करू। किसान के हक हित के लेल कोनो हद तक जा सकै छै से अपने कहि रहल छी ने? कोनो हद तक जा सकै छै। तऽ एहिमे दुइ मत जनता नहि छै। के किया दुख दऽ रहल छी? अहाँ सब सीधे सिंह दरबार घेर सकै छी ने, कृषि तथा पशु पंछी विकास मंत्रालय घेर सकै छियै, डायरेक्ट सीधे ओतऽ ट्रिगर कऽ सकै छियै, लेकिन अहाँ सब किया जनता के दुख ओहिमे रहल छियै? दुई किसिमके आंदोलनके स्वरूप छै। मंत्रियों के निषेध कयल छै, अगर मंत्रियों एहि समय कतौ देखाव देतै संघीय मंत्री नहि, सब, ओ तऽ कार्यक्रम तऽ सबमे हुनका कोइ सब सहभागी हेतै, कोइ जी। मंत्री संघीय मंत्री के नहि, आब कार्यक्रम एकटा सहभागी होइ छै, चरणबद्ध होइ छै। तऽ तिनका सबके कोनो चीज देखियौ जी। चरणबद्ध होइ छै, एके दाय नहि होइ छै। एके दाय जे कहबै आब चलू सिंहे दरबार पर हमला नहि, करै जते छै, बल एहि से जे नहि लगा होइ छै, रहल बुझलियै छियै, ने? जते बल अहाँ सब मधेश में लगा रहल छियै ओहिके बहुत कम ओहो बल कयल ओतऽ जेतै। दबाव देल नहि, जा नहि। सकै छै, सिंह दरबार घेरल जा नहि, सकै नहि, छै। आब अहाँ तऽ तऽ एहन ओतऽ बात जे कहै छियै ने, प्रश्न करै छियै जे जेना एहिसँ पहिले कोनो आंदोलने नहि भेल रहै, एहिसँ पहिले आंदोलन भेलै तऽ की केलकै? सबटा लोक सिंहे दरबार घेरल चलि गेलै आ सबटा ओहिठाम मांग पूरा करा लेलकै। नहि, सीके राउत से ई अपेक्षा छै। नहि, नहि, सीके राउत से जनता से के दुख अपेक्षा नहि नहि करब, पाबै, हम तऽ जनता दुख नहि पाबै, ओकर कतौ दुइये टा गोली बात नहि कहि चले। देलहुँ ने, जी। जे करऽ पड़तै से कयल जेतै और पुरनका बातमे सीके राउत के नहि बान्हल छौ। किया जे भाषा बुझतै एहिठामके कुर्सी पर बैठे वाला लोक सब वएह भाषा बोलल जेतै, क्लियर कट बात छै। आ ओ बार बार एकरा पछाड़ी बान्हैके कोशिश नहि करू। पछाड़ी सब बुझलियै ने, जब बुद्ध के बात केलियै, गांधी के बात केलियै, ई सब बुझि लेलकै हरारा साँप छै, एना कऽ पकड़ि बुझल नहि पकड़ि नचबैत रहल ई सब। तऽ ये देखा दै छियै ने जे कुर्सी पर ओहोठाम बैठल छै प्रदेशो सरकारमे आ ओहोठाम बैठल छै, कि तऽ ओकरो कोनो मतलब नहि छै, ओकरो किसानके खाद नहि मिल रहल छै, कोनो मतलब ई खाए कऽ अपन प्रचार करैए भरि दिन पार्टीके आ भरि दिन भ्रष्टाचार करैमे व्यस्त रहै छै। तऽ स्थानीय सरकार से एहिसँ देखियौ की केलकै, उल्टे दमन केलकै, उल्टे किसानके पकड़ि कऽ मुद्दा लगा देलकै, उल्टे किसान पर पुलिस से मिल कऽ आ झूठा रूपमे लाठीचार्ज करबैत रहै छै, गोली चलबैत रहै छै। तऽ ई स्थानीय जे छोटे राजा सब भऽ गेलै, ई प्रदेश सरकार भऽ गेलै, ओ केंद्रके मंत्री सब भेलै, इन सबके आब तह लगबै खातिर जे भी करऽ पड़तै जनताके मांग पूरा करबै खातिर, किसानके मांग पूरा करबै खातिर ओ कयल जेतै। ओ पुरनका सिद्धांत सबसँ कोनो लेनाइ देनाइ नहि छै, जे करऽ तऽ पड़तै सिंह से कयल दरबार जेतै। घेराव एहन कार्यक्रम सब नहि करबै अहाँ। ओहो कयल जेतै, जे ओ करऽ पहिले करऽ हम पड़तै। अहाँ नहि, नहि, पहिले कथी लए करल जेतै, चरणबद्ध होइ छै ने, चरणबद्ध रूपमे अगाडि बढ़तै। पहिले गाँवमे भेलै आन्दोलन, तकर बाद जिलामे फैललै, पूरा मधेशमे फैललै हँ एखन, आब चरणबद्ध भए रहल छै, पूरा ओहोसँ बेसी सिंह दरबार तक पहुँचल जेतै। एहि कोनो बड़का बात छै? चरणबद्ध आन्दोलन, चरणबद्ध आन्दोलन। तऽ पहिले रोडे के गरमाबै छै, ताहिके बाद ओम्हर जेबै से अपने कहि रहल छी? एकदम, एकदम, ओ तऽ आन्दोलन के जाहि हिसाबसँ प्रक्रिया अहाँ छै। कहि रहल छियै कि ओ भाषा नहि बुझलकै तऽ दोसर भाषा, जे भाषा सरकार बुझै, राज्य बुझै, ओही भाषाके आन्दोलन करऽ पड़लै, बाध्यता छै, जे भाषा बुझतै उहे भाषामे बुझाबऽ पड़लै, लेकिन इहो भाषा तऽ नहि बुझि रहल छै ने सरकार। ई भाषा बुझबे करतै, नहि बुझतै तऽ एहिठाम जेतै अपन 10 दिन से अहाँ सबके आन्दोलन चलि रहल छै, कहाँ बुझलक ई भाषा? 10 दिनमे होइ छै अहाँके। आओर ठाम देखियौ भारतमे कते दिन चललै किसान आन्दोलन, आ 10 दिनमे हड़बड़ा जेबै तऽ हेतै? जे खाय पियायल छै, जकरा हाथमे बंदूक छै, सेना राखने छै, पुलिस राखने छै, सब कुछ पर कब्जा केने छै, ओ कहबै अहाँ 10 दिन चुपचाप बैठबै आ ताहि दुआरे पूरा कए देतै? ओ तऽ की छै, एकटा प्रक्रिया छै, की जे आब एके दर नहि होइ छै, प्रक्रिया छै, आन्दोलनके प्रक्रिया छै। 10 दिनमे की भेलै, गाम गाम आन्दोलन फैललै, लोक सब बुझलकै, किसान सब औरो किसान सब बुझलकै, आब धीरे धीरे रोड पर आबि रहल छै, ताहि किसिमसँ आन्दोलन बढ़ि रहल छै। एहन दिन एतै जे 10 लाख जनता, 10 लाख किसान सड़क पर उतरतै। तकर बाद शासक कतऽ भागतै, तकर बाद कुर्सी पर बैठे वाला लोग से कतऽ जेतै। ताहि दुआरे अखने एतनी उठलै तऽ देखै छियै हड़बड़ा कऽ भागल थोड़े छै, कतौ देखाव नहि दए रहल छै मंत्री सब एकोटा। तऽ ताहि दुआरे प्रक्रिया छै आंदोलन की, जे प्रक्रिया होइ छै ई नहि छै अहाँ एके दिनमे केलियै एके दिनमे पूरा भए जेतै, एके दिनमे सिंहेदरबारमे कए देलियै एके दिनमे पूरा भए गेलै, तब तऽ कोइ कखनो आंदोलन कए कऽ कखनो कोनो मांग पूरा करा लेतै। प्रक्रिया छै। सरकार जोड़े ओहन कुछो सरकार जो अहाँ जेना पहिले ज्ञापन पत्र सब देलियै, 7 बुँदे मांग रखने छी ने अहाँ सब? जी, किसान आंदोलन के 7 बुँदे मांग बढ़ा के अखन 11 बुँदे और छलफल भेलै। तऽ वृहत रूपमे जब सब जिला फैल गेलै तकर बाद वृहत रूपमे छलफल भए कऽ अखन 11 बुँदे मांगमे गेल छै। ओ ज्ञापन पत्रोटा लै लए सिंहदरबार अखन अस्वीकार केने छै। मतलब ओकरा अहंकार देखियौ, अपन गोली पर अपन सेना पुलिस पर कते अहंकार छै, ओ अखन अस्वीकार केने छै और उल्टा किसान पर गोली चलबै पर लगल छै। ताहि दुआरे किसान से एकर जवाब दए कऽ रहतै, यदि अपन मांग पूरा कराके रहतै। और ई समस्या बार बार हरेक साल नहि आबै, ई नहि छै अखन दए देलकै खाद तक आंदोलन रुकि, से वाला आंदोलन नहि छै, दीर्घकालीन आंदोलन छै। एकर एहि आंदोलनके मांग सब बहुत बृहत मांग सब छै। और हम कहियो चाहै छी एहिठाम कि तऽ टेलीविजन मार्फत एहि किसान आंदोलन 11 बुँदे मांग सबमे जेनाकि किसान कार्डके व्यवस्था कयल जाय। कथी लए अहाँके एहिठाम की होइ छै जे हरेक चीजके लेल प्रिविलेज, जेनाकि बॉर्डरे आर पारमे अहाँ की छै कोनो चीज लाबऽ दै छै, लेकिन किसानके वएह खाद जे अधो बोरा लाबै छै तऽ किसान पर गोली चला दै छै। तऽ किसान कार्ड एहन होइके चाही जे मानि ले अगर नेपाल सरकार खाद उपलब्ध नहि करा सकलै तऽ ओकरा बॉर्डरके पारेसँ लाबै छै तऽ ओ किसान कार्ड देखा कऽ लाबि सकै छै। तेहन किसिमके किसान कार्ड सबके लेल होइके चाही। किसानके लेल पेंशनके व्यवस्था होइके चाही, सेहो एहिठाम छै। किसानके जते भी बीमा छै ओकर स्वतः राष्ट्रीय रूपमे ओकर बीमा होइके छै बाली नालीके। तकर बाद मल खादके जते छै बीउ बीजन ओकर समय पर सुलभ तरीकासँ उपलब्ध होइके चाही। किसानके फसलके उचित मूल्य निर्धारण होइके चाही। किसानके या तऽ सिंचाइके व्यवस्था करो सरकार, नहि कए सकलकै तऽ ओहिके लेल जे बिजली जरूरत पड़ै छै ओ मुफ्त होइके चाही। तकर बाद जे छै अहाँके किसान पर दमन बंद होइके चाही। किसान पर जते भी झूठा मुद्दा दर्ता कयल छै ओ फिरता होइके चाही। उखू किसानके जते भी बाँकी भुगतानी करै लेल बाँकी छै ओ भुगतानी होइके चाही। और एहि सबके समस्याके लेल ई जे कभी कोनो सी डी ओ कए देतै, एस पी कए देतै, करैवला ओहि सबके लेवल नहि छै। एहिके लेल उच्च स्तरीय मंत्री स्तरीय वार्ता टोली गठन कयल जाय, ई एकर पूर्व शर्त छै। तऽ एहि दीर्घकालीन मांग लए कऽ ई आंदोलन अगाडि बढ़ल छै, किया तऽ ई बुझै छै ई सब खाली नहि। ओना सरकार तऽ ई कहि रहल छै कि जे मल खाद के समस्या छै ई तऽ नया समस्या नहि छै, अपनों के पता छै। तऽ नया समस्या नहि छै तऽ की करबै अहाँके? दीर्घकालीन कहिया पूरा करबै? पूरा पूरा कहिया करबै? हम वएह कहै छी बार बार, व्यवस्था तऽ तुरंत तुरंत परिवर्तन कए देलियै, लेकिन किसान के समस्या सब ने ओहिना रहतै। अहाँके खायके पियैके समस्या सब ने मतलब पूरा भऽ गेलै, अहाँके मलके समस्या पूरा भऽ गेलै, अहाँ साइकिल पर से गाड़ी पर चढ़ि गेलियै ओकर समस्या पूरा भऽ गेलै। सरकार तऽ निरीहता व्यक्त कर रहल छै ने। सरकार सरकार निरीह छै, सरकार में बैठल कथी? कृषि मंत्री महेंद्र यादव कहि रहल छै कि पहिले 300-350 डॉलर में भेटे छलै जे अच्छा। खाद, अखन अंतर्राष्ट्रीय बाजार में 1100 के करीब पहुंच गेल छै, बहुत महग भऽ गेल छै, ठेकेदार सब आना नहि जाइ छै, तऽ हमसब की करू? हमरा सब पैसा छै लेकिन नहि दऽ रहल छै ठेकेदार, हमसब की करू? सरकार निरीह छै। सरकार मतलब ठेकेदार के गुहार करतै, सरकार के अपन हिम्मत नहि छै खाद आनि सकै छै। एते चीज जे चीज हम अहाँके उदाहरण, एकर पछाड़ी बहुत बड़का षड्यंत्र छै। ई हरेक साल पूरा नहि होइके कारण बुझऽ पड़त। मानि ले नेपालमे डीजल पेट्रोल तऽ एहिठाम नहि होइ छै, डीजल पेट्रोल नहि होइ छै, ओ इंडियोमे नहि होइ छै, लेकिन भारतमे जे चीज उत्पादन नहि होइ छै, डीजल पेट्रोल पेट्रोलियम पदार्थ पूरे कहि दियौ, सेहो कहियो कमी होइ छै? काठमांडूमे कहियो कमी होइ छै? कहियो नहि कमी होइ छै। जे चीज सब दिन चाही, खाद तऽ सीजन सीजनमे चाही ने किसानके, डीजल पेट्रोल ओकरा गाड़ीमे लगैवला डीजल पेट्रोल जे हरेक दिन चाही, जे भारतोमे नहि मिलै छै, ताहिमे कोनो कमी नहि होइ छै। ताहिमे ओकर दाम 3 गुना बढ़ि जेतै तैयो कमी नहि होइ छै। आ खादे कथी लए कमी होइ छै? जे चीज खाय पड़ै छै चाउर, ओ भारतसँ लाबऽ दै छै, हरेक साल 40 अरबके लगभग चाउर लाबऽ दै छै, लेकिन वएह धान उत्पादन करैके लेल जे खाद ओहिठाम भारतेमे बनै छै, भारतेमे झारखंडेमे फैक्ट्री छै जकर, से कथी लए नहि लाबै छै? चाउर लाबै लए फ्री, लेकिन खाद लाबै लए जे आधा बोरा खाद किसान लाबतै ओकरा पर गोली चलायल जाइ छै सशस्त्र बला सब, ई कथी लए? ई षड्यंत्र बुझऽ पड़तै, ई जानि बुझि कऽ। सर हम अहाँके डाटा कहै छी, 5 महीना आओर पैसाके अहाँ बात केलियै ने, पैसाके बात करू तऽ 5 महीनामे सबसँ ज्यादा आयात भेला चीज कोन छियै? तऽ 5 महीनामे अहाँके सबसँ ज्यादा अखन जे आयात कयल छै पेट्रोल, पेट्रोल 49 अहाँके करोड़के अरबके 49 अरबके कयल छै। तकर बाद अहाँके सेकेंड नंबरमे अहाँके की छै, डीजलके छै। डीजल अहाँके लगभग 24 अरबके छै। तेसर स्थानमे छै अहाँके एलपीजी गैसके, ओ मतलब कोन किसिमके प्रणालीके आवश्यकता 23 छै अरबके छै। यानी पेट्रोलियम पदार्थ मात्र ई 5 महीनामे अहाँके 1 खरब रुपैआ मिला कऽ आयात केलकै। खाद कते रुपैआके आयात केलकै जे कहै छै पैसा नहि छै। अहाँके पेट्रोलियम पदार्थ आयात पैसा करै लेल ठीक छै, ठेकेदार नहि जाइ छै आनऽ ला। ठेकेदार से कहै कथी छै। नहि जेतै? सरकार कृषि सरकार से मंत्री बड़का महेंद्र जाइ छै ठेकेदार। यादव के कथन इएह छै कि ठेकेदार आनऽ नहि जाइ छै, हमसब की करू? नहि नहि नहि, जी। सरकार बड़का होइ छै, ठेकेदार बड़का होइ छै? के बड़का छै? तऽ ओकरा ठेकेदार के कपार पर बैठा के राखने छै के? इएह सब कथी लए राखने छै? ओकरा कमीशन मिलै छै। जब लाबि देतै प्रचुर मात्रामे खाद तऽ ओकरा कमीशन खाइ लए तऽ नहि मिलतै बोरा बोरामे। अगर की छै नहि लाबने छै तऽ ओकरा ब्लैक मार्केट से खाइ लए मिलै छै, डीलर से खाइ लए मिलै छै। बात ओतऽ छै, कमीशन के खेला छै सबटा, आओर कोनो बात नहि छै। मतलब किसान के फ्री में खाद मांगि रहल छै, किसान तऽ पैसा दए के मांगि रहल छै ना। मांगो ने खाद, किसान तऽ किनै लए तैयार छै ने, अपन खेत गिरवी पर लगा कीन रहल छै किसान। तब अहाँके सरकार, जे सरकार पैसा दए के किसान के खाद उपलब्ध नहि करा सकि रहल छै, ओ सरकार के कोन काम छै एहिठाम? ओ सरकार कि किसान पर खाली गोली चलबै खातिर सरकार में छै? ई बात बुझऽ पड़तै। ओ कृषि मंत्री जे बंधे छै भेल छै ई जसपा के ई निकम्मा मंत्री कथी खातिर? किसान पर गोली चलबै खातिर भेल छै? खाद उपलब्ध करे खातिर कृषि मंत्री बनल छै? जब नहि भेल छै तऽ राजीनामा दो, नहि होइ छै तऽ ई बात बुझऽ पड़तै। दबाव दियौ ने। नहि, मंत्री दबाव के दबाव से ई तऽ थेथरो के थेथर लोक सब छै। ई सब दबाव दए की करबै अहाँ? अहाँ खोलि के निर्लज जोगा कहियै जे हमसब नहि लाबि सकब, नहि लाबि सकब तऽ राजीनामा दियौ ने, सीधा बात छै। अहाँके मल उपलब्ध नहि करा रहल छै मंत्री जी, नहि मंत्री जी असफल रहल से अपने कहि रहल छी, राजीनामा दऽ दो से अपने कहि रहल छी। इएह तऽ मंत्री पहिलो जे कोनो सरकार हम तऽ सब पर कहै छी, जनता प्रताड़ित भऽ रहल जनता किसान प्रताड़ित अहाँके नहि देखाब दैया। जब जे किसान के खेत में आके खाद नहीं बुनेतै, जकर घर में अन्न उपज नहीं हेतै, ओकर बाल बच्चा साल भरि केना खेतै, से प्रताड़ना अहाँके नहि देखाब दैया। अहाँके रोड पर गाड़ी में चले वाला लोग जे गाड़ी में 2 दिन टूर पर नहीं जा सकल तऽ अहाँके समस्या देखाब दैया। आ किसान के बच्चा के खाइ लए नहि भेटतै काल्हिके, से समस्या कोनो समस्या नहि छै। ई बात बुझऽ पड़तै हमरा जे एखन टूर जाय लए ककरो नहि मिललै तऽ बड़ा दिक्कत भए गेलै, गाड़ी में जाय लगलै तऽ बड़ा दिक्कत भए गेलै। अहाँ सबके आंदोलन चलि रहल छै तऽ रिजल्ट आबऽ के छै ने? रिजल्ट हम तऽ अहाँके तखनिए कहलहुँ 10 दिनमे अहाँके जे किसान आंदोलन आओर ठाम देखियौ ने, साल साल आंदोलन चलै छै के तऽ अहाँके ओ निर्भर करै छै केहन नैतिकवान शासकसँ अहाँ लड़ि रहल छी। एहन भ्रष्ट सबसँ लड़बै तऽ समय लगबे करत कि तऽ एहन नैतिकहीन जकरा लज्जाहीन भ्रष्ट शासक सबसँ कुर्सी पर बैठल ई नेता सब पार्टी सब छै जकरा किसानसँ कोनो मतलबे नहि रहतै तऽ ओहिठाम लम्बा समय तक ई चलबे करतै आंदोलन। और ओ जाके लेकिन एते बात रहू निश्चिंत जे ई जाके ये दाय मांग पूरा कराके रहत, चाहे ओकरा कुर्सी पर उठा के जमीन पर घिसियाबऽ पड़तै तऽ घिसियेतै जनता, लेकिन ये दाय मांग पूरा कराके रहतै। जी, तऽ जाहि हिसाबसँ आंदोलन चलि रहल छै आ एकर जे जाहि हिसाबसँ रिजल्ट आबऽके चाही, जे परिणाम आबऽके चाही से नहि आबऽमे कतहु ने कतहु एकटा ई चीज देखल जा सकैए। तऽ एहन अहाँसब विश्लेषण केने छी या नहि केने छी? कैला किछु दिन पहिले जेनाकि ओहो किसान सबके आंदोलन रहै काठमाण्डूमे, किसान सब गेल रहै ऊखि बोकि बोकि कऽ ओतऽ आंदोलन केने रहै, भले हुनका सबके मांग आधा अधूरा संबोधन भेल होइ या नहिए भेल होइ, अपन ठाँवमे छै नहि, लेकिन ओहन किसिमके स्वरूप एहि आंदोलनमे जेना अपने कहलियै कि नेतृत्व लेने छै जनमत पार्टी, लेकिन किसान सब बैकमे देखाके चाही कमतीमे, ओ चीज नहि भऽ रहल छै, तहू दुआरे ई आंदोलन सफल नहि भऽ रहल छै। नहि नहि, ओ तऽ एकदम गर्वके बात छै। जनमत पार्टी किसानके लेल अगाडि फ्रंट पर बैठ के लड़ाई कए रहल छै। गोली 5 आदमी गोली खेल के जनमत पार्टी ओ किसान के लेल आइ तक जे कोनो दोसर पार्टी नहि देखा सकै जे किसान खातिर हम गोली खेलियै, ओ जनमत पार्टी के कार्यकर्ता सब, जनमत पार्टी के लोग सब 5 आदमी किसान खातिर गोली खेल के अपना छाती पे, ई तऽ बहुत गर्व के बात छै हम कहै छी। और ई एकटा बात हम बार बार कहि रहल छी, एकटा बच्चो जे पैदा होइ छै तऽ ओकरा 9 महीना लगै छै पैदा होइमे। अहाँ जे कहबै एके महीनामे पैदा कहाँ भेलै, एके महीनामे पैदा कहाँ भेलै, ई बात निराधार छै। धैर्य राखल जाओ, जहन किसिमके भ्रष्टाचारी आदमीसँ अहाँ फाइट कए रहल छी ओहिठाम टाइम लगतै, घर घर से उठऽ पड़तै, लाखों जनता के उठऽ पड़तै, लाखों किसान को एतै एतै उठतै। अखन एते भेलै तऽ एते दिनमे आइके टक्कर दए रहल छै ने, चुनौती दए रहल छै सरकारके ने। जब आब अप्ठ्यारो महसूस भेलै तब ने गोली चलेलकै, ताहि दुआरे ओ दिन आबि रहल छै, सब लोग घरसँ उठि रहल छै। ओ दिन एतै जे पूरे शासक सबके जते भ्रष्टाचारी सब शासक सब छोटे राजा सब बनि गेल सबके उखाड़ि कऽ फेकतै एहिठाम मन्दिरसँ, ओ दिन आबि रहल छै। जी, अन्त अन्त दिस चलि आयल छियै, अपनेके की लगै आब ई जे आंदोलन अखन जे चलि रहल छै एकर कोनो निकास छै या एहने चलैत रहतै? एहने चलैत रहबै, आब जते उग्र होइ ओहिसँ मतलब नहि, ताहि पर छोड़ि देने छी अपने? ताहि पर पूरा छोड़ि देने छी, एहिमे कोनो बात। किसानके मेन मांग पूरा होइके चाही, जनताके मांग पूरा होइके चाही और बाद बाकी बात सब तफसील के छै। ओ सब की चाहे छै ओ कतबो सरकार आदमी जाने। मरो, कतबो आदमी घायल हो, ओहिसँ मतलब आ नहि छै। ओहिसँ बेसी की मरतै? जाहिठाम 40 लाख युवा खाड़ीमे जाकऽ विदेशमे जाकऽ मरि रहल यऽ हमर, ओहि देशमे आओर की चाही? ए तस्कर सबके संरक्षण करैवला, भ्रष्टाचारी सबके संरक्षण करैवला सब आओर कोन अपेक्षा कए सकै छी? ताहि दुआरे यद्यपि ई किसानके आंदोलन जे वर्षों वर्ष, ई कोनो एके सालके रहितै तऽ लिए कोनो छोटो समस्या छै, ई तऽ दशकों से किसानके मांग जे छै ज्यों का त्यों छै, किसानके समस्या ज्यों का त्यों छै, ओकर स्थिति ज्यों का त्यों छै। ताहि दुआरे यदि ई करोड़ों किसानके लेल ई आंदोलन भेल छै और यदि मांग ई जनमत पार्टी किसानके मांग पूरा कराके रहतै और भ्रष्टाचारी ओहि शासक सबके हटाके रहतै और ओहि किसानके आंदोलनमे अवरोधमे जे ई Jaspa party, Lospa party, Congress, communist सब मिलल छै, जे 6 दल काल्हिके परसूके साइन केलकै सिरहामे, अहाँ देखने हेबै जे ओहिमे लिखल छै बकायदा हामी और प्रतिकारमे उतरने छौ, ओहो सबके ई सब ने जे खा पायल आयल छै भ्रष्टाचारी दल सब, सिंह दरबार ओकरा भी जे- इधर देखा के किसान सब छोड़ते, ई जनता ओहि सबके भी इधर सबक सिखा के छोड़ते। सिंह दरबार दूर छै, अहाँ सबके आंदोलन विशेष कऽ कऽ प्रदेश ओना तऽ आओर जिलामे सेहो भऽ रहल छै, प्रदेश दूमे कुछ ज्यादा छै, ई तऽ अपने मानै छी। तऽ एकटा तऽ कहली अपने सिंह दरबारके बात कहली, तऽ ई आंदोलनके दोसर चरणमे आबि सकैए, से बात अपने कहली कि सिंह दरबार घेरावके कार्यक्रम सेहो आबि सकै छै, से अपने कहलियै। जे लगमे सरकार छै, प्रदेश दू सरकार, ओकर भूमिका केहन देख रहल छी? भले ई मल खाद उपलब्ध कराबैके जिम्मा प्रदेश सरकारके नहि छै, ई केंद्र सरकारके छै, लेकिन प्रदेश सरकार दबाव दऽ सकै छै। आ प्रदेश सरकारके दबाव अहाँसँ दऽ सकै छी ने? सबसँ पहिलुका बात तऽ की छै, प्रदेश सरकार एहिठाम भ्रष्टाचारी सबके झुंड मात्र छै। आइ तक 4 वर्ष भेलै, आइ तक ई सब कोनो भी जनताके लेल कोनो भी काम नहि केलकै। एखनो जकरा बल पर ई सब कृषि मंत्रालय छै ने, ओहो जगह कृषि मंत्रालय छै, हम ओहो पर आबै छी, जकरा बल पर ई सरकार बनलै, जे शहीद बनलै, 117 टा शहीद बनलै, ओ शहीद एहिठाम आबि कऽ प्रदेश सरकार अगाडि कानैत रहै छै। अहाँ देखने हेबै वीडियो, अहूँके टेलीविजनमे आयल हैत, कानैत रहै छै, नहि तऽ ओकरा सबके आइ तक कोनो राहत दए रहल छै, नहि तऽ ओकरा परिवारमे जागीर दए सकलकै। 14 वर्ष तक शासन कए चुकलकै ई सब भ्रष्ट लोक सब, जे शहीदके परिवार तकके कोनो राहत नहि दए सकै छै, ओकरा ओ आम जनताके लेल जकरा बले पर ओ बनल छै सरकार, जकरा बले पर ओ नेता बनलै, तकरा तऽ ओ नहि चिन्ह रहल छै। आइ ओ जनता आम जनताके लेल समस्या बुझि सकतै ओ बाते नहि छै। ई खाली एतनी कए रहल छै, अपन कार्यकर्ता पोसैके काम कए रहल छै। हँ, खाली अपन कार्यकर्ताके भैंस बाँटै छै, कहियो तऽ कहियो ट्रैक्टर दै छै, लेकिन ओहिमे किसानके कोनो चीज आइ तक ई सरकार नहि केलकै। ई सब बिल्कुल निकम्मा लोक सब छै। एकटा बात। दोसर बात की छै, अहाँके एकरा दबाव दऽ सकै छै, एकर जिम्मेवारी छै। अहाँ केना कहलियै जिम्मेवारी नहि छै? एहि सबके जिम्मेवारी छै। एहिठाम भारतमे देखियौ तऽ प्रदेश सरकार की नहि करै छै, सब बिहार सरकार पूरा के पूरा जिम्मा लै छै। प्रदेश सरकार मल खाद वितरण करे के जिम्मा तऽ केंद्र के छै, हमरा कोन मतलब है वितरण करे के जिम्मा। इहो ई सब अहाँके साबुन बना के साबुन कीन सकै छै, जे चीज में कमीशन कीन सकै छै, आ खाद नहि कीन सकै छै। जबकि नेपाल में तऽ और सिस्टम छलै अहाँके जे ओ तऽ कोइ व्यापारी से डायरेक्टली कीन सकै छै, बॉर्डर फ्री करवा दो, कि बॉर्डर करि सकै छै। तऽ से सब एहि सबके कोनो समस्या से कोनो लेनाइ देना नहि छै। ताहि दुआरे ओहिमे जब कमीशन नहि मिलैवला बात रहल ने, तऽ ओहिमे ई सब हाथे नहि डाललक। पैसाके बात करबै तऽ प्रदेश सरकारके अखन जे देखबै, अखन तक एहि चालू आर्थिक वर्षके बजट जम्मा 7% खर्च भेलै। पैसा नहि छै सेहो वाला बात नहि छै। प्रदेश नंबर 2 के पूरा पैसाके पैसा बचले रहै छै, तऽ लास्टमे की करतै, ओकरा भ्रष्टाचार करिके ओकरा छटबैके कोशिश करतै। तऽ ओहो सबके घेरल जेतै, एहिसँ नहि घेरल जेतै से वला बात नहि छै। लेकिन अखनका मौजूदा स्थितिमे पहिले राष्ट्रीय सरकारके, केंद्रीय सरकारके ई घेरल जा रहल छै, तकर बाद ओहो सब पे आयल जेतै। एहि सब नहि आयल जेतै, एहि सबके दमन शोषण सब ने झेल ले जेतै, एहन बात नहि छै, ओहो सब पे आयल जेतै। लेकिन अखन सबसँ पहिले ऊपरेसँ लड़ाइ जारी कयल गेल छै। जी बेस, तऽ बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। दर्शक बिंदु ओ छलथि डॉक्टर सी के राउत, जनमत पार्टीके राष्ट्रीय अध्यक्ष। आइ हुनकासँ बात करै छलियै जे हिसाबसँ किसान आंदोलन चलि रहल छै, अखन चक्का जाम, दिवाकालीन चक्का जाम कऽ रहल छै जनमत पार्टी। आइएके बात करी तऽ धनुषाके पौरताहामे गोली समेत चललैए। ई आंदोलन कोन रूपमे जा रहल छै? की आंदोलन शांतिपूर्वक नहि कयल जा सकै छै? दोसर स्वरूपमे किया नहि कयल जा रहल छै ई आंदोलन? एहि सब विषयमे आइ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार। भेलै।